छी जनकपुर धामक रामानंद चौक स्थित रामानंद द्वार, स्वामी रामानंद द्वार कहल जाइ छै। कुहेस लागल छै। आइ माघ 18 गते, फरवरी 1 तारीख के दिन, अखन समय लगभग 9:30 बाजि गेल है। मुदा कुहेस एहिना छै तऽ एकर दृश्य बड़ बेसी फरिच्छ साफ नहि देखल जा रहल छै। मुदा आइ काल्हि ठीके ई बड्ड नीक लगै छै। हम एहि दुआरे कहलहुँ जे आइ काल्हि नीक लगै छै, ई बनि गेलाके बादेसँ नीक लगै छै। अखन ई दृश्य तऽ केहन लागि रहल हैत से नहि कहब। हम रामानन्द द्वार पर कनि केन्द्रित होबऽ चाहै छी। ई जहिया बनै छलैए तहिया एहन लागि रहल छलै जे किया बनि रहल छै ई झूठे, ई बम्बा सब दऽ रहलैए, एकर की तुक से बुझाइ छलै। आओर प्रचार प्रसार खूब रहै, शोरगुल एहि तरहक रहै जे एशियाके सबसँ नमहर द्वार। देखऽमे ई लगै छलै जे भाई किया बनि रहल छै, एकर औचित्य की, तुक की, सेहो बीच रोडमे, लगभग लगभग हाईवेमे, जनकपुरसँ जलेश्वरके जे रोड छै ताहिमे। यद्यपि हम अखनो कहब जे एहि तरहक रोडमे एहन संरचना बनाबऽ पर कनि परहेज तऽ शायद कयल जेबाक चाही। बनि गेलाके बाद एकटा विशिष्ट भऽ जाइ छै, लेकिन एकर किछु जगह आन ठाम बेसी ठीक रहितै। तऽ तहिया से लगै छलै, बड़ा विचित्र लगै छलै। मुदा बनि गेलाके बाद अखन जखन रौद आदि इत्यादि लागल रहै छै आ नीक जकाँ एकर व्यू लेल जाइ छै कैमरामे, तऽ ई एहन लगै छै जे नहि, जनकपुरके सुन्दरता सबमे सँ एकटा इहो छै, से जरूर लगै छै। खूब जनकपुरके पहिचानमे सँ अखन तऽ कहियो कालके एना एकरा देखल जा सकैए जे हमसब औगता जाइ छियै निर्माणके चरणमे। हम अपने उदाहरण देलहुँ जे शुरूमे बड़ा विचित्र लगै छलै जे ई किया भऽ रहल छै। मुदा अखन भले ही हमर कैमरामे ई नीक नहि आबि रहल हुए, मौसमजन्य कारण कहलहुँ, मुदा आन सब जे नीक नीक कैमरासँ, नीक नीक एंगलसँ वा ओ उड़न तस्तरी जे होइ छै ताहिसँ जे खींचै छथि, तऽ से हमरा बेसी नीक लगैत रहैए। बनै कालमे ठीके बहुते चीज ओ अपन आकर्षण नहि दै छै वा ई लगैत रहै छै जे किया छै, ई बेकार बर्बादी छियै, आदि इत्यादि होइत रहै छै। मुदा बनि गेलाके बाद ओकर स्वरूप होइ छै, तकर बाद समीक्षा हेबाक चाही। तऽ एहि मामलामे हम अपन जे पूर्व सोच रहए सेहो गलत रहए से कहि रहल छली छी, एहि दुआरे जे बनैत कालमे हम एहि तरहक नकारात्मक धारणा रखने रही। समाजमे, देशमे विभिन्न सन्दर्भमे जखन किछु शुरू होबऽ लगै छै तऽ हमरा लगैए जे ओ शुरू करै छै, जे करबाक अभियानमे लागल रहै छै, ओकरा दिमागमे एकटा खाका बनल रहै छै जे ई हम एना कऽ रहल छी, ई लगभग बादमे एहि तरहक हैत। मुदा बीचमे आबऽवला पर्यवेक्षक सब, बुझनुक सब, बुधियार सब, भलमानुस सब अचानक, अरे ई केना, ई तऽ एना भऽ रहल अछि, धौ एहिसँ की हेतै, है ने, एहिसँ नीक तऽ ई हेतै, ई सब जे कहि दै छथिन तऽ बहुतो गोटेके दिमागमे अपन जे सोचल जे बात रहै छै तहूमे संशय उत्पन्न भऽ जाइ छै जे कहीं ठीके तऽ नहि कहि रहल अइ, आँय अपनो अथी गड़बड़ा तऽ नहि रहल अइ। तऽ एना होइ छै। तऽ ताहि दुआरे एहि बहन्ने, एहि माध्यमे एकेटा बात कही जे बड़ बढ़िआँ शुरू तऽ भऽ गेलैए। शुरू भऽ गेलै तऽ ओहिमे लोकके दिमाग लागि गेलैए आओर रिपोर्ट सबके की लगबाक चाही से सब लागि गेलैए, पैसा कौड़ी लागि गेलैए। लागि गेलै तऽ जे खर्चा बर्चा हेबाक चाही, समय, श्रम, पूँजी आदि इत्यादि लागि गेलैए, तऽ आब जाए दियौ ने, केना सोचि रहल छै ओकर अन्तिम देखबै। नहि भेलै तऽ फेर नीकके नीक आ नहि नीकके नहि नीक कहबाक तऽ आधार अछिए। शुरुएमे बिच्चे रास्तामे ओकरा किया टोकबै? ओ चाहे राजनीतिक सन्दर्भमे होइ, सामाजिक सन्दर्भमे होइ, शैक्षणिक सन्दर्भमे होइ, सांस्कृतिक सन्दर्भमे होइ, कोनो सन्दर्भमे होइ, होबऽ दियौ। भऽ गेलाके बाद ओ बेसी नीक होइ छै। हमरा भ्रष्टाचारके विषयमे एकटा बात पता लागल अइ, ई कोनो अनुसन्धान आधारित बात नहि अछि, बातचीतमे आधारित बात अछि जे मलेशियामे सेहो कहाँदन बड्ड छै भ्रष्टाचार। ओहिठाम गेल रही एहिना गपशपमे, तऽ खूब भ्रष्टाचार छै मुदा विकास बढ़िआँ छै। तऽ भाइ जखन भ्रष्टाचार छै तखन विकास कोना भेलै? नेपालोमे सएह छै, भ्रष्टाचार चरम छै मुदा विकासके गति बहुत सुस्त छै। जतेक सम्भावना नेपालमे छै ताहि तुलनामे हम जे 8-10 टा देश सब घूमल छी, हमरा पता नहि नहि लगैए जे एतेक संसाधन, एतेक सम्भावना सब आन ठाम छै। जनकपुरोके बात ताहिमे आबि जाइत अछि। पर्याप्त सम्भावनावला जगह, पर्याप्त संसाधनवला जगह छियै, तऽ तखन किया मलेशियामे विकास ओहन भ्रष्टाचार होइतो आओर नेपालमे सब दिन गड़बड़? तऽ ओकर आधारभूत बात इएह छै जे मलेशियामे कोनो काज जे होइ छै तऽ पहिने होबऽ दै छै, है ने, तकरा बाद ओकर जाँच पड़ताल कयल जाइ छै, देखल जाइ छै जे एहिमे भ्रष्टाचार छै कि की छै। जँ भ्रष्टाचार भेल छै तऽ तदनुरूपके सजाय आदि इत्यादि से होइत रहै छै। ओहिठामके मंत्री सब सेहो कए बेर ओ भ्रष्टाचारके अथीमे पड़ल छथि, बड़का बड़का काण्डमे बड़का बड़का लोकसभ तऽ, लेकिन काज कमसँ कम भऽ जाइ छै। नेपालमे की छै, शुरू भेल आ शोर गुल ओहिसँ बेसी होबऽ लगै छै, हल्ला बेसी होबऽ लगै छै। एहिसँ की होइ छै तऽ पाइयो खर्चा भऽ गेल, भ्रष्टाचारो भऽ गेल आओर काजो नहि भेल। तऽ ई एकटा गड़बड़ी छै। भ्रष्टाचार भइयो कऽ यदि काज जे किछु भऽ जाइ छै तऽ किछु तऽ भेलै। मानि लिअ सोरहन्नी नहि भेलै, अठन्नी भेलै। मुदा नेपालमे की छै तऽ 32 आना खर्चा भऽ जाइ छै, काज किछु नहि होइ छै, हल्ला खूब होइ छै जे फल्लाँ भ्रष्टाचारी, ई भ्रष्टाचारी। भाइ बड़ बढ़िआँ, जे जे छै छै, करैत रहब हिसाब किताब काल्हि खन, पहिने जे करै छै से तऽ करऽ दियौ। भाइ खाइयो लेलक, खर्चो बुझू कऽ लेलक, काजो नहि भेल, किछु नहि भेल, आओर ओ भ्रष्टाचारेमे हिस्सा बाड़ी आदि इत्यादि कहाँदन भऽ जाइ छै। तऽ एहि तरहक अवस्थासँ मात्रे हमरा सबके बचबाक अइ। तऽ सन्दर्भ एहि रामानन्द द्वारके लेने रही। स्वामी रामानन्दके जे एहिठाम प्रतिमा छनि से ऊपरमे छनि, छोट छै। पहिने तऽ एहि तरहक छै जे छलै जे देखाइते नहि छलैए, लेकिन बादमे ओ सीट उठायल गेलै तऽ आब देखाइ छै। तऽ एहि बहाने हम कहलहुँ जे हमरा अपने लगै छलै जे की बनि रहल छै, एकरा बन्द कऽ देल जेबाक चाही, एहन एहन वाहियात चीज नहि बनबाक चाही। मुदा बनि गेलाके बाद ई जनकपुरक पहिचान भऽ गेलैए। आओर एशियाके द्वार होइ नहि होइ कतहुके, मुदा जनकपुरके एकटा श्रृंगार अवश्य छै। बेस, तऽ नमस्कार।